पलायन नहि घर वापसी हमर शीर्षक अछि। एहन कथा छै। कथा छै की? हँ, एकर शीर्षक छै पलायन नहि घर वापसी। सुटकुन बाबू, बाहरमे हमरा जोगरक कोनो काज भेटत की? कथा है। हँ, सुटकुन बाबू, बाहरमे हमरा जोगरक कोनो काज भेटत की? बुधना खेती छोड़ि बाहर जेबाक अभिप्रायसँ पुछलक। किया, खेतीबाड़ी छोड़ि बुढ़ारीमे गंजन करेबाक विचार अछि की? के देत काज? मलिकवा सबके नवका खून चाही जे जी तोड़ि मेहनत तऽ करे मुदा पाइ कम। ओह, आश्रम कोना चलतै? उपजा तेहनाले सन होइ छै। बुधना उदास मने। जतेक बाहर अनकर कारखानामे घाम चुआयब ततेक जँ अपना खेतमे जी जाइत काज करी तऽ जाय जाय भऽ जेतै, आरामसँ गुजर चलि जायत। ठीके सुटकुन बाबू, गप ठीके कहै छी, मुदा खेती बाड़ीमे जान कहाँ छै? एक बरख बाढ़ि और एक बरख सुखाड़, प्राकृतिक मारि अलगे कमर तोड़ि रहल अछि। भोजनो पर आफत भऽ जाइत छै किसानक। मानल अपनेके गप, मुदा बाहरमे प्रांतवादी सभक सोटासँ हाड़ पाँजर तोड़बैसँ नीक जे अपन गाममे भुखले रही। बुधनाके बुझबामे आबि गेलै कि गाम नीक छै। गरीबक जीवनमे लिखले छै कि सब तरहे लाठी खायब। गाममे भगवान भरोसे उपजा भेलै तऽ खायब, भुखले रही शहरमे मारि खायब, ताहिसँ तऽ बचि जायब, बाल बच्चासँ सेहो नहि दूर रहब। एखन 5 दिन छी हम, सोचि विचार लेल जाउ। हाड़ पाँजर तोड़बेबाक यऽ तऽ वा भुखले रही किसान कहलेबाक अछि। हमहूँ सब मारि खा कऽ डरे पलायन केने छी गुजरातसँ। सुटकुन बाबू, जकरा अहाँ पलायन कहै छियै, असलमे ओ घर आपसी छै। नाम एकटा नीक।